नमस्कार, अपन न्यूज में स्वागत अछि। शुरू करी हेडलाइंस। नवलपरासीक मध्य बिंदु नगरपालिका में रोकि कऽ राखल ट्रक में जीप से ठक्कर, एक गोटे के मृत्यु। बाराक परबानीपुर में रहल अन्नपूर्णा साबुन उद्योग में अगिलग्गी, करीब 5 करोड़ के क्षति। आज विश्वकर्मा पूजा, गाड़ी औजार पाट पुर्जा सहितक धातु के पूजा आराधना कयल गेल। आश्विन 3 गते काला दिवस मनेबाक विषय में फोरमक प्रदेश आ केंद्रीय समिति में मतभेद। प्रदेश समिति काला दिवस के पक्ष में आ केंद्र विपक्ष में। आ बाढ़ि भूस्खलन से क्षति पहुंचौने सड़क पुनर्निर्माण के काज तत्काल कर सरकार संग सांसद सभक मांग। आप समाचार विस्तार से। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत नवलपरासीक मध्य बिंदु नगरपालिका 7 चोमारा स्थित जंगल में रोकि कऽ राखल ट्रक में जीप ठोकरेला से एक गोटे के मृत्यु भेल अछि। आइ भिनसर लू 154-65 नंबर के जीप राजमार्ग में बिगड़ कऽ रोकि कऽ राखल ग 1 ख 67-28 नंबर के ट्रक में ठोकरा गेल छल। दुर्घटना में जीप में सवार नवलपरासी के विनय त्रिवेणी गाउँपालिका 4 रहनिहार 17 वर्षक मधु आले के जान गेल अछि। बाराक परबानीपुर गाउँपालिका में रहल एकटा साबुन उद्योग में अगिलग्गी भेला से करीब 5 करोड़ रुपया के क्षति भेल अछि। परबानीपुर गाउँपालिका वार्ड नंबर 3 में रहल अन्नपूर्ण सोप एंड केमिकल इंडस्ट्रीज में आइ भिनसर अगिलग्गी भेला बताओल गेल अछि। वीरगंज के उद्योगपति वीरेंद्र प्रसाद संघाई के एहि उद्योग में दबंग आ मकालू ब्रांड के कपड़ाक साबुन उत्पादन होइत छल। अगिलग्गी से अंदाजी 5 करोड़ के क्षति भेल प्रारंभिक अनुमान कयल गेल जिला प्रहरी कार्यालय पर्साक प्रवक्ता सत्यनारायण थापा बतौलनि। बिजुली शॉर्ट भऽ कऽ अगिलग्गी भेल होबऽ सकबाक अनुमान कयल गेल अछि। वीरगंज महानगरपालिका, पोखरिया नगरपालिका, सिमरा उपमहानगरपालिका आ नेपाल आयल निगम अमलेखगंज डिपोक दमकल के सहयोग में नेपाल पुलिस, सशस्त्र पुलिस आ स्थानीय जनता मिलकर अगिलग्गी के नियंत्रण में लेने छल। आश्विन संक्रांतिक दिन आइ विश्वकर्मा भगवान के पूजा आराधना कयल जा रहल अछि। सर्वसाधारण लोकनि सवारी साधन, औजार, पाठ पुर्जा सहित धातु के सामग्री के विश्वकर्मा भगवान के रूप में पूजा पाठ कर रहल छनि। विश्वकर्मा पूजाक अवसर में जनकपुर सहितक स्थान में कलश यात्रा सेहो निकालल गेल अछि। द्वापर युग में भगवान कृष्ण के राक्षस दुख देला के बाद विश्वकर्मा समुद्र के बीच में भेद द्वारका बनाकऽ नुकायल धार्मिक विश्वास अछि। एक ही राति में समुद्र के बीच में भेद द्वारका के निर्माण केला से विश्वकर्मा के सफल वास्तुविद मानल जाइत अछि। ओहि समय से विश्वकर्मा पूजा करबाक परंपरा रहल अछि। प्राचीन भारतवर्षक 4 दिशाक रक्षक देवता मध्ये द्वारका के पश्चिम दिशाक रक्षक के रूप में समेत मानल जाइत अछि। विश्वकर्मा निर्माण केने भेद द्वारका एखन सेहो भारत के गुजरात राज्य में समुद्र के बीच में रहल विश्वास अछि। विश्वकर्मा के वास्तुविदाक विशिष्ट ज्ञाताक रूप में समेत मानल जाइत अछि। आइ नेपालक कालीगढ़ भव्य रूप में विश्वकर्मा बाबाक पूजा कऽ कऽ हुनकर विद्वता के सम्मान करबाक आ पूजा पाठ करबाक परंपरा अछि। आइ के दिन वास्तुविद वास्तु दिवस के रूप में समेत मनबैत आबि रहल अछि। आश्विन 3 गते काला दिवस मनेबाक कि नहि मनेबाक विषय में फोरम नेपाल में अलग अलग मत देखल गेल अछि। एम्हर प्रदेश सरकार सेहो असमंजस में अछि। प्रदेश सरकारक एक घटक राजपा नेपाल एहिसँ पहिनहि विरोध दिवस मनेबाक निर्णय कऽ चुकल अछि। मुदा फोरम नेपालक प्रदेश आ केंद्रीय कार्य समिति से अलग अलग आ दोसर तहिना विपरीत निर्णय सहितक विज्ञप्ति निकालल गेला के बाद नेता तथा कार्यकर्ता समेत असमंजस में आओर पड़ि गेल अछि। एक रिपोर्ट। संविधान जारी भेल दिन आश्विन 3 गते के दिवस मनेबाक कि विरोध करबाक विषय में फोरम नेपाल के केंद्र आ प्रादेशिक कार्यालय के अलग अलग निर्णय सार्वजनिक भेला के बाद पार्टी के नेता तथा कार्यकर्ता में मात्रे असमंजसता नहीं बढ़ल अछि, प्रदेश सरकार समेत असमंजस में पड़ि गेल अछि। फोरम के मध्य प्रदेश समिति कारी दिवस मनेबाक निर्णय केने प्राते भेने संघीय समिति विज्ञप्ति निकालि कऽ कारी दिवस नहि मनेबाक निर्णय केने विज्ञप्ति सार्वजनिक केलक अछि। फोरम केंद्रीय कार्यालय विज्ञप्ति जारी कऽ कऽ आश्विन 3 गते होबय जा रहल काला दिवस के कोनो कार्यक्रम में सहभागी नहीं होबय समेत स्पष्ट केने अछि। फोरम नेपाल के संघीय कार्यालय एहि संबंध में कोनो भ्रम में समेत नहीं पड़ऽ सबके आग्रह केने अछि। फोरम के केंद्र आ प्रदेश एना कऽ 2 किसिम के निर्णय सब कयला से फोरम के नेता तथा कार्यकर्ता असमंजस में पड़ि गेल अछि। एहिसँ आगू रवि दिन फोरम के तराई मध्य प्रदेश समिति कार्य सम्पादन समिति के बैसार अनुसार अध्यक्ष रेणु कुमार यादव जारी केने विज्ञप्ति अनुसार संघीय समाजवादी फोरम नेपाल से प्रतिनिधित्व करवला प्रदेश के सम्पूर्ण जनप्रतिनिधि सबके संविधान दिवस में सहभागी नहीं होब आग्रह कयल गेल छल। आश्विन 3 गते दिनभरि हाथ में कारी पट्टी बान्ह के सार्वजनिक स्थान सब में काला झंडा लटकाव के आ साँझ में 7 बजे से 7:15 बजे धरि 15 मिनट ब्लैक आउट करऽ के कार्यक्रम तय भेल प्रेस विज्ञप्ति में लिखल अछि। फोरम नेपाल मध्य प्रदेश समिति निर्णय केने विरोध कार्यक्रम सब प्रति सहभागिता आ समर्थन के लेल सब में समिति आग्रह करैत अछि सेहो लिखल अछि। प्रदेश नंबर 2 के सरकार के नेतृत्वकर्ता फोरम नेपाल अपने असमंजस में रहला के बाद पार्टी सब मुख्यमंत्री आ मंत्री बनल सब मात्र नहीं भक एखन प्रदेश सरकार समेत की करब एहि विषय में सोच नहीं सक रहल अछि। तयारी त अब केन्द्र सरकारबाट पत्र आएको छ, एउटा मूल समारोह समिति हाम्रो मुख्यमन्त्रीजीको अध्यक्षतामा गठन गरेर विभिन्न कार्यक्रम गरेर मनाउने भन्ने छ। अहिले यहाँ प्रदेश नम्बर 2 को सन्दर्भमा अहिले कमिटी गठन भएको छैन, अब छलफल भइरहेछ, भएको छ भन्ने तयारी भनेर त्यसो भने कार्यक्रम त हामी मनाउँछौँ, अब कसरी सकिन्छ त्यो किसिमबाट गर्छौँ। प्रदेशक प्रमुख सचिव राजेश मान सिंह संघीय सरकार से मुख्यमंत्री के अध्यक्षता में एक समिति गठन क संविधान दिवस मनाब पत्र आबि चुकल रहल रहितो मुख्यमंत्री राउत एखन धरि छलफले में केंद्रित रहला से कोनो समेत काम अगाडि बढ़ नहीं सकल धारणा रखलनि। ओ फोरम नेपाल प्रदेश समिति द्वारा जारी विज्ञप्ति आधिकारिक नहीं भेल मुख्यमंत्री के धारणा आबि चुकला से संविधान दिवस मनाइए के छोड़ब जानकारी देलनि। त्यसमा साथसाथै मुख्यमन्त्रीजीले पनि त भन्नुभएको छ नि त्यो त्यति आधिकारिक होइन भन्ने किसिमबाट होइन, केन्द्रको त्यो होइन, अब कसरी हुन्छ हामी छलफलै गर्छौँ। अब समय छ, कमै भए पनि समय छ, अब त्यो किसिममा हामी छलफल गरेर अनि कसरी मनाउन सकिन्छ त्यो निर्णय गर्छौँ। त्यो कहाँ हुन्छ अब त्यो एकचोटि छलफलबाटै मात्रै टुङ्गो लगाउँछु, म यति नै भन्न सकिँदैन। माथिबाट केन्द्र सरकारबाट लेखेर आएको त पत्र हो होइन, तर यहाँ आधिकारिक रूपमा गठन गर्यो भनेर त्यो चाहिँ भएको छैन। फोरम नेपाल प्रदेश नंबर 2 के संसदीय दलक नेता समेत रहल मुख्यमंत्री मोहम्मद लालबाबू राउत कोनो ठोस निर्णय लेब नहीं सकला से संविधान दिवस मनेबाक कि नहीं मनेबाक संदर्भ में कोनो समेत तैयारी एखन प्रदेश सरकार कर नहीं सकल अछि। एम्हर फोरम नेपाले से प्रदेश सरकार के मंत्री बनल नेता लोकनि संविधान संशोधन नहीं होब धरि संविधान दिवस मनाव के आ उत्सव कर के कोनो तुक नहीं रहल धारणा रखे छथि। असोज 3 गते संविधान दिवस हो र अहिलेको संविधानलाई हामीहरू आंशिक रूपमा मानिरहेछौँ र जुन बेला हामी चुनावमा पनि गयौँ त्यो बेला पनि जनताहरूसँग मत माग्ने क्रममा हामी उहाँहरूलाई अनुरोध गर्थे कि संविधान संशोधनको आवश्यकता छ। संविधान संशोधन बिना सम्पूर्ण नेपालीको मालिकाना हक भेट्न सक्ने स्थिति छैन। त्यही भएर संविधान संशोधनको लागि तपाईहरू हामीलाई मत दिनुस् र त्यही मतको आधारमा आज हामी प्रदेश नम्बर 2 को सरकारको रूपमा हामी छौँ र अहिलेको अवस्थामा जबसम्म संविधान संशोधन हुँदैन, सम्पूर्ण जनताको हक अधिकार सुरक्षित हुँदैन, तबसम्मको लागि चाहे यो संविधान दिवस चाहे हामी उत्साहको साथ मनाउन सक्ने स्थिति आउँदैन। एनाक नेते पीछे फरक फरक धारणा एलासँ फोरम नेपाल मात्र नहि भ प्रदेश सरकार समेत संविधान दिवस मनेबाक विषय में असमंजस में पड़ि गेल अछि। संघीय आ प्रदेश के अलग अलग निर्णय से मुख्यमंत्री राउत के समेत ठोस निर्णय लेब दिक्कत भ रहल स्रोत के दावी अछि। यद्यपि प्रदेश के हक में प्रदेश समिति के निर्णय अनुसार फोरम आंतरिक रूप में अगाडि बढ़ के योजना बनौने अछि। नाम उल्लेख नहीं कर के शर्त में फोरम के अधिकांश प्रदेश सांसद लोकनि संविधान दिवस के विरोध में अछि। राष्ट्रीय जनता पार्टी ऐसा आगुए आश्विन 3 गते विरोध दिवस मनेबाक निर्णय क चुकल अछि। आब देखबाक अछि फोरम नेपाल विरोध दिवस में सहभागी हैत कि नहीं। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय शाह के साथ में पूरन शाह, जनकपुर धाम। राजपा अध्यक्ष मण्डलक सदस्य राजेन्द्र महतो संविधान संशोधन सहित अपना सभक माग पूरा नहि होबधरि संविधान ऊपर के विरोध अहिना जारी रहत धारणा रखलनि अछि। आइ नेपालगंज में भेल कार्यक्रम में संबोधन करितो संविधान दिवस मनाब नहि सकबाक समेत स्पष्ट कयलनि अछि। महतो मधेसी लगायत पछाड़ी पारल गेल समुदाय के माग पूरा कयल जेबाक बतबैत दू किसिम के व्यवहार भऽ रहल टिप्पणी कयलनि अछि। एखुनका सरकार नस्लवादी भेल कहैत महतो प्रधानमंत्री केपी शर्मा ओली सरकार गठन करबाक समय में अपना सबके मांग पूरा करबाक आश्वासन देलासँ एखनो प्रतीक्षा कर रहल बतौलनि। सरकार गठन भेल 6 महीना धरि सेहो अपना सभक मांग पूरा नहि भेल कहैत आब किछु दिन भीतर सरकार के देने समर्थन के विषय पार्टी सँ निर्णय कयल जेबाक ओ बतौलनि। ओ कैलाली घटना लगायत तराई मधेशक जिला में पकड़ल गेल नेता कार्यकर्ता के तत्काल रिहाई कर माग समेत केने छलनि। कार्यक्रम में अध्यक्ष मंडलक दोसर सदस्य अनिल झा संविधान में भेल सीमांकन अपना सबके मान्य नहि हेबाक बतौलनि। ओ टीकापुर घटना में संलग्नताक आरोप में पकड़ायल सांसद रेशम चौधरी के अपराध पुष्टि होबऽ धरि शपथ ग्रहण कऽ कऽ संसद में सहभागी हेबाक अवस्था राज्य से बनाओल जेबाक चाही में जोर देने छलनि। नेपाली कांग्रेसक उपसभापति विमलेन्द्र निधि नेपाली जनताक राजनीतिक अधिकार शासन प्रणाली आ जनताक सार्वभौम सत्ताक लेल लड़ेवाला पार्टी नेपाली कांग्रेस मात्रै रहल जिकिर कयलनि अछि। उपसभापति निधि नेपाली जनता के कांग्रेसक कार्यकाल में मात्रै पूर्ण लोकतंत्र के अनुभूति कर पेनाइ आ कर पाबि रहल ओ धारणा रखलनि। सोमदिन धनुषाक शहीदनगर नगरपालिका के यदुकाहा में आयोजित शहीद कामेश्वर कुशेश्वर के प्रतिमा अनावरण एवं स्मृति समारोह में बजैत नेता निधि देश में नेपाली कांग्रेस के कार्यकाल में अधिकांश विकास निर्माण के काज सब भेल कहैत कांग्रेसे नेपाली जनता के विकास आ समृद्धि के सपना साकार करत विश्वास दियौने छलनि। नेपाली कांग्रेस धनुषाक सभापति महेश शंकर गिरीक अध्यक्षता में भेल कार्यक्रम में नेपाली कांग्रेसक प्रवक्ता विश्व प्रकाश शर्मा केपी ओली अरिंगाल के आतंक के बताकर नेपाली कांग्रेस नहीं डराउत चेतावनी दिलनि। ओ प्रधानमंत्री जेहन व्यक्ति हिंसा के बात कऽ देश चलाब नहि सकबाक दावी केने छलनि। कार्यक्रम में नेपाली कांग्रेसक केंद्रीय सदस्य आनंद प्रसाद ढुंगाना, महेंद्र यादव, रामकृष्ण यादव, प्रदेश नंबर 2 के संसदीय दलक नेता राम सरोज यादव, प्रतिनिधि सभा सदस्य स्मृति नारायण चौधरी, प्रदेश सभा सदस्य शिवचंद्र चौधरी, सरस्वती चौधरी, ललन चौधरी, नेवी संघक पूर्व केंद्रीय सदस्य परवेश चौधरी लगायतक नेता कार्यकर्ता सभक उपस्थिति छल। स्मरणीय अछि जे नेपाल विद्यार्थी संघक नेतृत्व में संचालित प्रजातांत्रिक आंदोलन क्रम में 2029 आश्विन 1 गते कामेश्वर कुशेश्वर शहादत प्राप्त केने छलथि। अपन न्यूज में किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद बाढ़ि भूस्खलन से क्षति पहुंचौने सड़क पुनर्निर्माण के काज तत्काल कर सरकार संग सांसद सभक माग। गृहमंत्री थापाक राजीनामा माग करैत नेवी संघ से काठमांडू में प्रदर्शन, निर्मला पंतक हत्यारा के पकड़ नहीं सकल आरोप। आ निष्ठापूर्वक काज कर प्रशासक कर्मचारी के अर्थमंत्री खतिवड़ाक निर्देशन, करदाता के कर तिर अयबाक वातावरण बनाबऽ आग्रह। पुनः स्वागत है अपन न्यूज में अपने बाकी समाचार। प्रतिनिधि सभाक सांसद लोकनि बाढ़ि भूस्खलन से क्षति पहुंचल सड़क पुनर्निर्माण के काज तत्काल कर सरकार संग माग कयलनि अछि। प्रतिनिधि सभाक औचका बैसार में शून्य समय में सांसद यज्ञराज सुनवार बाढ़ि भूस्खलन से क्षति पहुंचल सड़क पुनर्निर्माण के काज तत्काल शुरू कर सरकार संग माग कयलनि अछि। दशैं दियावती जेहन पाबनि आबि चुकला सँ सड़क पुनर्निर्माण के काज में विलम्ब नहि कयल जेबाक चाही सांसद सुनवार के कहब छलनि। तहिना सांसद सब समय में गुणस्तरीय काज नहीं करवला ठेकेदार के कार्यवाही कर सेहो सरकार संग माग कयने छलनि। सांसद विमला विश्वकर्मा भौतिक पूर्वाधार निर्माणक जिम्मा लेबऽवला ठेकेदार समय में गुणस्तरीय काज नहीं केला पर सरकार कार्यवाही कर नहीं सकल कहैत विरोध जनौने छलनि। ओ गुणस्तरहीन काज करवला ठेकेदार सबके कहिया कार्रवाई हैत कहि कऽ सरकार संग प्रश्न समेत केने छलनि। प्रमुखज्यूले विनियोजन गर्छौँ, खर्च गर्छौँ। भौतिक पूर्वाधारका लागि ठेक्का लिने कामका ठेक्का लिने ठेकदार र तिनका कम्पनीहरू जसले गुणस्तरयुक्त काम गर्दैनन् र समयमा पनि काम गर्दैनन् र त्यस्ता ठेकदारहरूलाई त्यस्ता कम्पनीहरूलाई कारवाही भएको अनुसन्धान भएको कहिले थाहा पाउँछौँ, मेरो प्रश्न छ नेपाल सरकारलाई। धन्यवाद। सांसद मीन बहादुर विश्वकर्मा सवारी लाइसेंस लेने सवारी चालक के सेहो ट्रैफिक पुलिस दुख देने कहैत कारवाही कर सरकार संग माग केने छलनि। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेस सरकारक जतेक आलोचना कयलो पर कम हेबाक टिप्पणी केलक अछि। प्रतिनिधि सभाक अजुका बैसार में विशेष समय लऽ कऽ कांग्रेस सांसद जय कुमार गौतम जतेक आलोचना केलो पर कम हेबाक कहैत सरकार के आलोचना केलनि अछि। सरकार हत्या अपहरण घटना नियंत्रण कर नहि सकल, पत्रकार सबके सेहो दंडित करे महगे नियंत्रण कर नहि सकल हुनक आरोप छलनि। सांसद गौतम प्रधानमंत्री केपी ओली के 2/3 के घमंड नहि देखाबऽ समेत चेतावनी देने छलनि। प्रधानमन्त्रीज्यूले सरकारको आलोचना गर्नेमाथि अरिङ्गाल बनेर प्रतिवाद गर्न आक्रमण गर्न आफ्ना कार्यकर्तालाई दिएको निर्देशनले नेपाली जनताको शिर लज्जाले निहुरिएको छ। प्रधानमन्त्री जस्तो गरिमामय पद कुनै दल विशेषको हुँदैन, उहाँ हाम्रो पनि प्रधानमन्त्री हो, हामी सबै उहाँको सम्मान गर्छौँ। तर उहाँले विभिन्न समयमा दिएका अभिव्यक्तिहरू र सदनमा आफू सयको जनप्रतिनिधिलाई असभ्य देख्ने सम्माननीय प्रधानमन्त्रीज्यूलाई मैले अब सायद सभ्यको परिभाषा बताउनु पर्दैन। सरकारले बलात्कार, हत्या र अपहरणका को अपराधी पत्ता लगाउन सकेको छैन। नागरिक स्वतन्त्रतामाथि हस्तक्षेप बढेको छ, कालाबजारी भएको छ, मनपरी कर वसुली, काम नगर्ने ठेकेदारहरूको संरक्षण, अपराधी रिहा यही सरकारको पालामा भएका छन्। 33 किलो सुन काण्डको छिनोफानो भएको छैन। मेडिकल माफियाहरूलाई संरक्षण गर्ने प्रपञ्च चलिरहेकै छ। पत्रकार कार्टुन बना बैसारमे सत्तारूढ नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाक सांसद पम्पा भूषाल सरकार कतेको नीक काज केलो पर कांग्रेस विरोध केने उपराग व्यक्त केने छलनि। ओ सरकारक जनपक्षीय निर्णय समेत अदालत सँ धमाधम उल्टेबाक काज भऽ रहल कहैत विरोध जनौने छलनि। सोनाकांड के अभियुक्त के न्यूनतम धरौटी मे रिहा करबाक काज अदालत सँ भऽ रहल पर सांसद भूषालक असंतुष्टि छलनि। प्रतिनिधि सभाक विषयगत समिति के सभापति सभक निर्वाचन आश्विन 5 गते होबय लागल अछि। प्रतिनिधि सभाक सभामुख कृष्ण बहादुर महरा प्रतिनिधि सभा विषयगत समितिक सभापति सभक निर्वाचन आश्विन 5 गते शुक्र के भिन्सर 11 बजे के लेल तय कयल गेल जानकारी प्रतिनिधि सभा के करौलनि अछि। ओ निर्वाचन के सूचना प्रकाशन कर सेहो संघीय संसद सचिवालय के निर्देशन देलनि। प्रतिनिधि सभा में 10टा विषयगत समिति सब रहल अछि। समितिक सभापति के निर्वाचन एहिसँ पहिने ही 2 बेर स्थगित भऽ गेल अछि। सभापति चयन होबय नहि सकलासँ समिति सभक बैसार समिति के ज्येष्ठ अध्यक्ष संचालन करैत आबि रहल अछि। एम्हर राष्ट्रीय सभाक विषयगत समितिक सभापति सभक चयन भऽ चुकल अछि। प्रतिनिधि सभाक दोसर बैसार काल्हि दोपहर 3 बजे के लेल बजाओल गेल अछि। राज्यक निर्देशक सिद्धांत, नीति तथा दायित्व के कार्यान्वयन, अनुगमन तथा मूल्यांकन के लेल संसदीय समिति गठन कयल गेल अछि। प्रतिनिधि सभाक आइ बैसल बैसार राज्य के निर्देशक सिद्धांत, नीति तथा दायित्व के कार्यान्वयन, अनुगमन तथा मूल्यांकन के लेल संसदीय समिति गठन केलक अछि। समिति में अनिल कुमार झा, भीम रावल, डाक्टर वीरेन्द्र रिजाल, नीरा देवी जैरू, खेम प्रसाद लोहनी, गणेश प्रसाद ठगुन्ना, प्रभु शाह, डाक्टर वीरेन्द्र रिजाल, लक्ष्मी पजियार, दुर्गा पौडेल आ देव प्रसाद तिमिल सिन्हा रहल सभामुख कृष्ण बहादुर महरा जानकारी करौने छथि। सरकार संविधानक मौलिक हक सम्बन्धी सम्पूर्ण कानून निर्माण कयल गेल स्पष्ट केलक अछि। कानून न्याय तथा संसदीय मामिला मंत्री भानुभक्त ढकाल सिंहदरबार में पत्रकार सम्मेलन क संविधान में व्यवस्था भेल अनुसार मौलिक हक सम्बन्धी सम्पूर्ण कानून निर्माणक काज सम्पन्न कयल गेल औपचारिक जानकारी करौने छलथि। संवैधानिक व्यवस्था अनुसार यह आश्विन 2 गते भीतर मौलिक हक सम्बन्धी सब कानून निर्माण करबाक दायित्व सरकार के अछि। मंत्री ढकाल निर्धारित समय से 3 दिन पहिने ही कानून निर्माण काज सम्पन्न कर सकल में अपना के खुशी लागल प्रतिक्रिया सेहो देलनि अछि। और निर्माण कयल गेल ई कानून कार्यान्वयन के जटिलता हटबैत जेबाक प्रतिबद्धता सेहो व्यक्त केने छलनि। आएपछि अधिकांश साथीहरूको भनाइ के थियो भने असोज 2 गतेभित्र यो मौलिक हकसँग सम्बन्धित कानुनहरू बन्छन् त त्यसमा जबरजस्त एउटा के थियो भने बन्दैनन् भन्ने खालको कोणबाटै हामीलाई बनाउनका लागि प्रेरित गर्न पनि साथीहरूले अझ जोड दिएर सोध्नु भएको थियो। हामीले असोज नलागी भदौमै यो काम सम्पन्न गऱ्यौँ भनेर सुनाउन पाउँदा हामी अहिले खुसी भएका छौँ, किनभने आज असोज 1 गते हो। हामीले हिजै कानुनहरू चाहिँ पास गरिसक्यौँ, भाद्रभित्रै हामीले यो काम गरिसक्यौँ। मंत्री ढकाल आप सरकारक ध्यान स्थानीय प्रदेश आ संघीय सरकारक सझिया सूची में रहल कानून निर्माण में केंद्रित रहल सेहो जानकारी देलनि अछि। प्रदेश आ स्थानीय तह के कानून निर्माण में संघीय सरकार सहजकर्ताक भूमिका निर्वाह करबाक मंत्री ढकाल के कथन छलनि। मंत्री ढकाल संविधान संग ओझरायल कानून निर्माण काज सेहो समय में सम्पन्न करबाक योजना आगा घुसकलनि अछि। एहन कानून फागुन 21 गते भीतर निर्माण क लेबाक संवैधानिक व्यवस्था अछि। के त भन्दा अब नियमावली बनाएर त्यसका आधारमा चाहिँ हामीले काम गर्नुपर्ने, बाँकी रहेका कुराहरूलाई सम्बोधन गरिने कुराहरू नै यो विषयसँग जोडिएका छन्। मन्त्री ढकाल से देशक नयाँ संरचना से शुरुआतक समय में भ सकबाक समस्या के सहज रूप में लेल जेबाक धारणा सेहो राखल गेल छल। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बलात्कार के बाद हत्या कयल गेल निर्मला पंत के माय बाबू संग भेंट कयलनि अछि। बचिया निर्मला पंत के माय दुर्गा आ बाबू यज्ञ राज तथा अधिकार कर्मी सभक एकटा टोली प्रधानमंत्री ओली के आइ भिनसर हुनकरे सरकारी निवास बालुवाटार में भेंटघाट केने छलनि। भेंट में घटनाक विवरण सुनबैत निर्मला के माय दुर्गा न्याय मिलत कि नहीं कहि के प्रधानमंत्री ओली के प्रश्न केने छलनि। दुर्गा कनित कंचनपुर में आंदोलन केलो पर न्याय नहीं पौला के बाद अपना सबके काठमांडू आबऽ पड़ल दुख व्यक्त केने छलनि। भएको हुनाले हामी एकदम भारी विपत्ति यो एकदम घोर यो जुन मेरो हृदयबाट भारीमा लिएर आएको शरणमा आएर जसलाई पनि अब न्याय मिल्छ भन्ने आशामा हामी यहाँ र घटना भयो 10 गते साउन बिहान म सामान ल्याउनु गएको थिएँ, बनबहा बजार जान्छु 8 बजे नै छोरीहरूलाई साथ। घटना के विवरण माय से सुनला के बाद प्रधानमंत्री ओली बचिया निर्मला के हत्या घटना के दोषी के भाग नहीं देबाक प्रतिबद्धता जनौलनि। ओ अपराधी बढ़का नहीं रहबाक आ ओकरा कार्यवाही के दायरा में आइने को छोड़बाक आश्वासन देलनि। प्रधानमंत्री ओली ओहि घटना के अपना शुरुए से गंभीरतापूर्वक लेने कहैत सरकार बहुतेटा अनुसंधान टोली परिचालन केने सेहो बतौलनि। ओ घटनाक तथ्य पता लगाकर डीआईजी नेतृत्वक शक्तिशाली जांच टोली परिचालन कयल गेल सेहो जानकारी देलनि। प्रधानमंत्री ओली घटना में प्रमाण नष्ट करबाक लगायत के काज केने भेटल गेला के बाद ओतऽ परिचालित 6 गोटे पुलिस अधिकृत के निलंबन कयल गेल सेहो स्मरण करौने छलनि। जसको सिँगै जीवन बाँकी छ, सिँगै जीवनका सपनाहरू बाँकी छन्, त्यस्तो बालिका एउटा अत्यन्तै निर्दोष त्यस्तो बालिका जसको कसैसँग कुनै केही त्यस्तो दुर्भाग पनि हुन सक्दैन, त्यस्तोको यस्तो जघन्य ढङ्गले हत्या गरिनु भनेको अत्यन्तै दुःखद कुरा हो। त्यो अब हामीहरूलाई यति पीडा भएको छ भने बाबुआमालाई कति पीडा होला, खासै आमालाई कति पीडा होला। ओहि क्रम में अधिकारी कर्मी सभक सेहो सहभागिता छल। ओ सब प्रधानमंत्री ओली संग पीड़ित के न्याय देबऽ आग्रह केने छलथि। सरकार एहि घटनाक अनुसंधानक लेल डीआईजी धीरू बस्नेत नेतृत्वक 9 सदस्यीय नयाँ टोली परिचालन केलक अछि। प्रधानमंत्री ओली दोषी पता लगा कऽ कार्यवाही कर डीआईजी नेतृत्वक छानबीन टोली परिचालन कयल गेल सेहो धारणा रखने छलनि। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेसक विद्यार्थी संगठन नेपाल विद्यार्थी संघ गृहमंत्री रामबहादुर थापाक राजीनामा माग केलक अछि। किशोरी निर्मला पंत के हत्यारा के नियंत्रण में लग कार्यवाही कर नहीं सकल कहैत नेवी संघ गृहमंत्री थापा के राजीनामा माग केलक अछि। देश में जारी हत्या, हिंसा आ बलात्कार विरुद्ध काठमांडू में विरोध प्रदर्शन में उतरल संघक नेता कार्यकर्ता सब सरकार विरुद्ध नाराबाजी सेहो केने छल। प्रदर्शन में सरकारे निर्मला के हत्यारा के संरक्षण देने कहैत प्रधानमंत्री केपी ओली प्रति सेहो आक्रोश व्यक्त कयल गेल छल। प्रदर्शन के बाद भेल कोण सभा में नेवी संघक अध्यक्ष नयन सिंह महर निर्मला के हत्यारा के पता लगा कऽ कार्यवाही कर आबू विलंब कयल गेल पर आंदोलन बढ़ेबाक चेतावनी देलनि। सर्वसत्तावादका विरुद्ध लड्न सञ्चेत छन्। यसै सन्दर्भमा नेपाल विद्यार्थी संघको यो हत्या र हिंसा विरुद्धको सरकारी जसरी सरकारले संरक्षण दिइरहेको छ यसको खिलाफमा आजैदेखि आन्दोलनको आँधीबेहरी सुरु भएको घोषणा गर्दै संघ हत्या, हिंसा, बलात्कार नियंत्रण कर सरकार असक्षम भेला के बाद अपना सब ओहि विरुद्ध सड़क संघर्ष में आब बाध्य भेल जनौलक अछि। संघक अध्यक्ष महर जारी हत्या हिंसा समाप्त नहि होबय धरि सरकार विरुद्धक आंदोलन जारी रखबाक चेतावनी देने छलनि। अर्थमंत्री डाक्टर युवराज खतिवड़ा कर प्रशासनक कर्मचारी के निष्ठापूर्वक काज कर निर्देशन देलनि अछि। अर्थमंत्री खतिवड़ा कर वसूली में ककरो आंगुर देखाबऽ नहि पड़े ओहि अनुसार के काज कर प्रशासनक कर्मचारी सबके सचेत करौने छलनि। काठमाडौँ के बबरमहल में स्थापना कयल गेल मध्यस्तरीय करदाता कार्यालय के उद्घाटन करैत ओ करदाता के कर बुझाबऽ जेबाक वातावरण बनाबऽ सेहो करदाता कार्यालय सबके आग्रह केने छलनि। अर्थमंत्री खतिवड़ा कर प्रणाली के लगानी मैत्री बनाकर कर के दायरा बढ़ाबऽ सरकार सचेत रहल सेहो स्पष्ट केने छलनि। धेरै फर्म कम्पनीहरू दर्ता हुन् भन्नको लागि लगानीलाई प्रवर्धन गर्नुपर्नेछ, स्वदेशी विदेशी दुईटै लगानीलाई। त्यसैले बढी कर हामीले सङ्कलन गर्न पहिले चाहिँ कर प्रणालीलाई लगानी मैत्री बनाउनुपर्छ। यसको प्रस्थान बिन्दु त्यो हो। लगानी मैत्री बनाएपछि करको दायरा बढ्ने गरी व्यवसायहरूको विस्तार हुन्छ। यसमा सरकार अत्यन्तै सचेत र सजग छ। निजी क्षेत्रका व्यवसायहरूले बारम्बार हामीलाई भन्ने गर्नुभएको छ र हामीले राम्रोसँग यो कुरा सुन्ने गरेका छौँ। व्यवसाय गरेपछि कर तिर्न आउँदाखेरि कर तिर्ने ठाउँमा जाउँ जाउँ लाग्ने अवस्था हामीले सृजना गर्नुपर्छ, नजाउँ नजाउँ लाग्ने गरी होइन। हामीले खोल्ने कार्यालयहरू, हामीले गर्ने व्यवहारहरू, हामीले दिने सूचनाहरू अथवा हामीसँग रहने रेकर्डहरू यस्तो हुनु पर्यो कि करदातालाई कुनै पनि झन्झट नहोस्, उसले दुःख गरेर। अर्थमन्त्री खतिवड़ा सब व्यवसायी सब संघ संस्था सबके कर के दायरा में आना कर कार्यालय सभक स्थापना में सरकार जोर देने सेहो स्पष्ट कयलनि। मंत्री परिषदक बीतल अखार 20 गते के निर्णय अनुसार सरकार मध्यस्तरीय करदाता कार्यालय स्थापना कर शुरू केलक अछि। 2580 करोड़ धेर कारोबार करवला व्यवसायी सभक कर असुली करबाक अधिकार मध्यस्तरीय करदाता कार्यालय सबके देल गेल अछि। उद्योगी व्यवसायी सब सरकार लेने कर नीति के आलोचना केलक अछि। नेपाल उद्योग वाणिज्य महासंघक उपाध्यक्ष किशोर कुमार प्रधान आ नेपाल उद्योग परिसंघक उपाध्यक्ष कृष्ण प्रसाद अधिकारी सरकार लेने कर नीति के आलोचना केलनि अछि। काठमाडौँ में आयोजित कार्यक्रम में नेपाल उद्योग परिसंघक उपाध्यक्ष कृष्ण प्रसाद अधिकारी तत्काल कर नीति परिवर्तन नहि केला पर नेपाल में कोनो व्यवसाय संचालन होबय नहि सकबाक चेतावनी देलनि अछि। ओ विद्यमान कर नीति कर के दायरा सेहो नहि बढ़ेबाक दावी केलनि अछि। उपाध्यक्ष अधिकारी कर के दायरा बढ़ाबऽ सेहो तत्काल उचित आ व्यावहारिक कर नीति आन सरकार संग माग केने छलनि। न्यूनीकरण गर्नको लागि करको एक नम्बर उपयुक्त व्यवसाय गरेर म राजस्व छल्दिनँ, म कुनै पनि अन्डर बिलिङ गर्दिनँ र कुनै पनि चिजहरूमा सरकारले तोकेको श्रमिकको उचित चाहिँ तलब दिन्छु र मैले सरकारको नर्म्स अन्तर्गत गर्छु भनेर भन्ने हो भने ती मान्छेहरूले बजारमा कम्पिटिसन गर्न नसक्ने अवस्था सिर्जना भइरहेको छ। यदि यसलाई हामीले परिमार्जित गर्न सकिएन भनेर भने करका चाहिँ सङ्ख्याहरू, करका दायराहरू बन्न सक्दैनन्। त्यो बढाउनको लागि नेपाल उद्योग वाणिज्य महासंघक उपाध्यक्ष किशोर कुमार प्रधान कर असुली के पारदर्शी बनाव सरकार संग माग केने छलनि। सफल बनाउने पौराणिक हिसाबले मात्र होइन कि गरेर सफल बनाउने। पत्रकार मित्रहरू, महिला तथा सदनबेन, र करको कहाँ सदुपयोग भएको छ, यो करको सदुपयोग कसरी गर्ने हो त, त्यसको बारेमा पनि जनताले कर तिरेको मान्छेलाई त्यो सोच्ने अधिकार दिलाउनु पर्यो। वृद्धि हुने कुरातिर चाहिँ ओ सब स्थानीय तह मनोमानी कर उठाउने कहि तत्काल नियन्त्रण कर सेहो सरकार संग माग केने छलनि। निजी तथा आवासीय विद्यालय अर्गनाइजेशन नेपाल प्याप्सन संसद सँ भर्खरे पारित अनिवार्य तथा निःशुल्क शिक्षाक सम्बन्ध में व्यवस्था करबाक लेल बनल विधेयक मान्य नहि हेबाक चेतावनी देलक अछि। प्याप्सन आइ काठमाडौँ में पत्रकार सम्मेलन क संसद सँ पारित ई विधेयक मान्य नहि हेबाक चेतावनी देलक अछि। अपना सब संग परामर्श सेहो नहि कऽ पारित कयल गेल अनिवार्य तथा निःशुल्क शिक्षा के सम्बन्ध में व्यवस्था करबाक लेल बनल विधेयक तत्काल संशोधन नहि भेला पर सरकार विरुद्ध आंदोलन में जाय बाध्य हेबाक प्याप्सनक अध्यक्ष विजय सम्बा हाम्फे चेतावनी देलनि अछि। ओ ई विधेयक तत्काल संशोधन नहि भेला पर विद्यालय सदाके लेल बंद कर अपना सब बाध्य हेबाक दिस सेहो सरकार के ध्यान आकर्षण करौने छलनि। जुन आयोग समिति उपसमिति कार्यदल छन् त्यसकाली रूपमा संलग्न गरेका प्रकारले फेरि हिजोको जस्तो चाहिँ अस्थायी टाइपको विषयवस्तुहरू ल्याएर चाहिँ हाम्रा मागहरू सम्बोधन भएनन्। हाम्रा अनुपस्थितिमा तपाईको पास गर्दाखेरि त्यो यो लोकतन्त्रमा कसैलाई पनि तपाईको त्यो चित्त बुझ्दो खालको हुँदैन। अनि यो कार्य भएको हुनाले यो सरकारले जुन प्रकारको एउटा चाहिँ विधेयक मार्फतबाट पास गरेर यो पास गर्नुको लागि राष्ट्रपति ढक्कमा प्रमाणीकरण गर्नुको लागि पठाउ प्याप्सन विधेयक में राखल गेल विद्यार्थी संख्या 500 रहल विद्यालय सबसँ 10%, 800 धेर भेल विद्यालय सबसँ 12% आ ओहिसँ बेसी विद्यार्थी संख्या रहल विद्यालय सबसँ 15% विद्यार्थी के निःशुल्क पठाओल जेबाक प्रावधान वैज्ञानिक आ व्यावहारिक नहि भेल सेहो दावी केलक अछि। तहिना निःशुल्क पढ़ेबाक विद्यार्थी सभक छनौट सम्बन्धित विद्यालयसँ कर नहि मिलबाक व्यवस्था के सेहो विरोध करऽ पड़ल अध्यक्ष सम्बा हाम्फे बतौलनि। राज्य स्रोत नहि देबाक आ सेवाक शर्त मात्रै बढ़ेबाक बाद अपना सबके मान्य नहि हेबाक प्याप्सोन के तर्क अछि। अध्यक्ष सम्बा हाम्फे निःशुल्क शिक्षा संबंधी आरक्षण के व्यवस्था आबि चुकला के बाद और आरक्षण के व्यवस्था नहि कयल जेबाक दिस सेहो सरकार के ध्यान आकर्षण करौने छलनि। भारतीय सेना प्रमुख बिपिन रावत भौगोलिक बाध्यता के कारण नेपाल आ भूटान चाहियो के भारत से दूर जा नहीं सकबाक टिप्पणी केलनि अछि। ओ भूगोले के कारण ई दुनू देश चीन दिस जाय नहीं सकबाक दावी सेहो केलनि अछि। पुणे में भेल बिम्स्टेक देश सभक संयुक्त सैन्य अभ्यास माइलेक्स 18 के समापन समारोह के बाद पत्रकार सब संगे के अंतर्क्रिया में नेपाल सहभागी नहीं भेल संदर्भ में रावत एना कहने भारतीय संचार माध्यम जनौलक अछि। सैन्य अभ्यास में सहभागी नहीं हेबाक नेपालक निर्णय से भारत सरकार असंतुष्ट रहल चर्चा चलि रहल समय रावत के एहन कथन के अर्थपूर्ण मानल गेल अछि। ओहि कार्यक्रम में भारतीय रक्षा राज्य मंत्री सुभाष भामरे नेपाल में सैन्य नेतृत्व भर्खरे परिवर्तन भेलासँ सैन्य अभ्यास में सहभागी नहीं हेबाक निर्णय के और दोसर कोणसँ नहीं देखल जेबाक चाही बतौने छलनि। 7 दिनक एहि सैन्य अभ्यास में नेपाल आ थाईलैंड औपचारिक रूप में सहभागी नहीं भेल अछि। दुनू देश पर्यवेक्षक के रूप में मात्र सहभागिता जनौने अछि। भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काठमांडू में सम्पन्न 4 बिम्स्टेक शिखर सम्मेलन में प्रस्ताव कयने संयुक्त सैन्य अभ्यास में नेपाल अंतिम समय में भाग नहीं लेबाक निर्णय केने छल। अंत में हेडलाइंस एक बेर फेरसँ। नवलपरासीक मध्य बिंदु नगरपालिका में रोकि कऽ राखल ट्रक में जीप ठोकरायल, एक गोटे के मृत्यु। बाराक परवानीपुर में रहल अन्नपूर्ण साबुन उद्योग में अगिलगी करीब 5 करोड़ के क्षति। आइ विश्वकर्मा पूजा, गाड़ी औजार पाठ पूजा सहितक धातु के पूजा आराधना कयल जा रहल। आश्विन 3 गते काला दिवस मनेबाक विषय में फोरम के प्रदेश आ केंद्रीय समिति में मतभेद, प्रदेश समिति काला दिवस के पक्ष में आ केंद्र विपक्ष में। आ बाढ़ि भूस्खलन से क्षति पहुंचौने सड़क पुनर्निर्माण के काज तत्काल कर सरकार संग सांसद सभक मांग। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।